स्वर्ग से सुंदर सपन से प्यारा छै हमर परिवार स्वर्ग से सुंदर सपन से प्यारा छै हमर परिवार एक दोसर से जुड़ल छै रिश्ता एक दोसर से जुड़ल छै रिश्ता टूटे न आपस के प्यार कि घर परिवार न छूटे आपस के प्यार न टूटे। केहन सुंदर हम आबि रहल छलियै, अचानक के कानि रहल छै? आँय? ई लड़की के छै? आ ई किया कानि रहल छै? हेलो, आइए सुनू ना, कहलहुँ देखियौ तऽ कते सुन सन्नाटा छै। हँ, आ अकेले यहाँ बैस के कानि रहल छी, नीक बात छै? युग जमाना खराब छै, केम्हर से के आयत आ की करत नहि करत के देखलक। कहलहुँ किया कानि रहल छी, बाजू ने। जन्म लेते माँ बाप मरि गेल, चाचा चाची हमरा रखे छलन। अच्छा। और वो चाचा चाची हमरा से बहुत सारे काम करबे छल। हाँ। सब काम काज करे छलिए। अच्छा। चाल के कि एगो लंगड़ा लोला से शादी ब्याह कर दो, ओहि बात के खातिर इनकार कर दिलिए तो हमरा एगो सेठ के हाथे बेचे छल। सेठ के हाथे अहाँ के बेचे छल? हाँ। बुझक। ओ तऽ कोना कोना कऽ हम अपन जान बचा कऽ ओहि सेठ लंग से भागली, नहीं तो पता नहीं उस सेठ हमरा खरीद के ला जाकर कत कोन कोन कोठा पर बैठा दी तो के देखने चले। बुझक तऽ। और फिर सब दरिंदा मिल कर नोच नोच के हमरा खा जाए। हे भगवान, एतऽ तऽ अपन अपन के दुश्मन बनि जाइ छै। बुझक तऽ अहाँके अपन चचा चाची भऽ कऽ आ तब एहि तरहके काज करै छल अहाँके साथ। हमरा तऽ डर भऽ रहल है कहीं हमर पीछा करते करते हाँ तक नहीं आबि जाए। अरे ऐसा नहीं की कतौ जाकर हमरा बेच दिए, कतौ कोठा पर बैठा दिए, ऐसा निक ना यहाँ पोखर में कूद कर अपन जान दो दे छी। हे, हाँ, केहन यहाँ बात बाजै? सही रहते। सुनू ना, अरे जान देला से समस्या के हल भ जाए है, अहीं कहू। ते की लड़की छी हम, जाके कोनो कोठा पर बैठ जी ताकि दरिंदा सब आबे नोच नोच के हमरा क्या केकरा पर विश्वास करू एहि दुनिया में हम। सही बात कहलियै अहाँ, एहि दुनिया में अब विश्वास लायक कोई हेबे नहीं छै तऽ लोक केकरा पर विश्वास करतै? जब अपन अपन के नहीं चिन्है छै तब लोक आन के के देखलक? कहलहुँ कि एक बेर हमरा पर विश्वास करब, अहाँ हमरा साथ चलब। अहाँ के साथे? हाँ, हम अहाँ के साथे कोनो एहन तरह के गलत नहीं काज करब। लेकिन अहाँ के घर वाले के कोई दिक्कत हमरा से नहीं होता है? अरे कोनो तरह के दिक्कत नहीं है अहाँ के। तो ठीक छे, हम चले खातिर तैयार छी। तो चलू चलू, अहाँ के हम अपना घर लऽ जाइ छी। मालो जाल पोसनाइ बड़ा कठिन छै, तते मेहनत करऽ पड़ै छै से नहि छै, आ बरसातमे तऽ आओर दिक्कत भऽ जाइ छै माल जालके। बाप रे वएह बाप। देखियौ। हँ हँ। हुनका जे देखै छियै ओ हमर खाइए बड़का हैं। भाईजी छै। आ फेन बड़का ओहि खाइ भाईजी भी नहि रहै छै, थी। पढ़लकै लिखलकै चेन्नईमे, पनिया जहाजमे नौकरी लागि गेलै, ओतहि रहै छै चेन्नईमे। हँ, ई हँ, हमर हँ, मझिला भाईजी साफ कऽ दे, हँ। अपन एतहि रहल, भैंसी सौंसे तू पोसलक। घिना दै छें। भाईजी। हँ बौआ। केम्हर छियै यौ? हैया हैया कनि गोबर उठबै छियौ। गोर लगै छी। नीके रह बौआ, नीके रह, नीके रह। आबि गेलहुँ हन हम पटना से। आबि गेलै बौआ, आओर सब नीक छ? हँ हँ, सब नीक छै। पढ़ाई लिखाई चलै छौ बढ़िआँ ए, जते? एकदम दनादन चलि रहल छै पढ़ाई लिखाई। ओ। कहलियै छुट्टी है, जाइ छी गाँव घुमि आबै छी। नीके छौ बौआ। ए। हँ। की कहू भाईजी, अरे आबै छलियै ने हँ। पटना से, तऽ रास्तामे देखलियै एकरा कोन अइ, आँय? कहलकै एहन दिन एहन राति यऽ, तऽ हम कहलियै बेचारी कतऽ जेतै मरै खपै लए, आँय? जर जुआन छै, किछु भऽ जेतै तऽ फेर अथीवला बात, आँय? ताहि दुआरे कहलियै कि चलू हमरे घरपर रहब अहाँ। अरे कतेक खेबे करतै, आँय? एक कर खेतै अपन कतहु रहतै। रे वह इएह से हेतौ अथी रे, लोग सब तऽ बुड़बक बना देतौ रे रस्ता पेरा। हैं, इएह दुआरे पढ़ाई दुआरे भेजलको तोरा, आ कोनो महिला के उठा के आनि ले घरमे। भाईजी अरे हैं, मजबूरी के कारण एकरा हम लऽ कऽ चलि एलियै। आब हिनका पास मजबूरी छलै ताहि दुआरे लऽ कऽ एलियै। आब की करबै, आब आनि लेलियै हन तऽ रहै दियौ, आ फेर एकर परिवारके लोकसब खोजतै तऽ एकरा समझा बुझा आ के अपन तोरा पर बात कहतौ कि नहि कहतौ से कह। के आ की मारि कहतौ? पीट कऽ के भागल हेतै कि की तू देखै लागल ही? अरे हम हैं? तऽ नहिए देखै लए गेलियै, तैयो भाईजी आब लऽ एलियै हन तऽ कतऽ बेला दियै? आँय, जोरे भाई कऽ लेतै तऽ पतिया अपने सबके चढ़तै। बब्बा हम देखने छियै। पतिया तोरा चढ़ै छौ, तोरा क्या चढ़तौ रे? तू मारै लागल ही से तोरा पतिया चढ़तौ रे? जादे दयालु बने भाईजी, अहाँ हैं? एते खिसियाउ नहि, खिसियाउ नहि। कहलहुँ की हाँ। भौजी सब आंगने में है ना? हाँ, आंगने में छौ। ठीक छै तऽ हम देखे नहि छी एको गो आबै छौ बथानी पर। आ भैंसी रखने छलै से की केलियै? भैंस तऽ बेच देलहुँ, आ गाय रखने छी। ओ गाये या? हाँ, भैंस में बड़ मेहनत लागै छलौ हमरा। अच्छा। ओकरा चराउ, अथी करू, हर काम करऽ पड़ै छलै भैंस। ओ ई तऽ बान्हल खाइ छै अपन, भऽ गेल अपन। आइयो भाईजी, अहाँ अपन चेहरा केहन कऽ लेने छी यौ? आँय, तऽ की करू, भैंस पोसैत पोसैत अपनो अहाँ भैंसी सनक भऽ गेलहुँ। आँय देखी, माल जाल जेते माल जाल बनऽ पड़ै छै तब होइ छै माल जाल। तैयो हम जे टी शर्ट सब शर्ट सब छोड़ि के गेल छलै, किया ने पहिरै छी? तोरा जे तऽ हम रहियै तब ने झीट झाट लगा के तू पढ़ै छी तें लगबै छी झीट झाट, हमरा पार लगतै? अच्छा कोई बात नहीं आँय? भाईजी, आउ तऽ अहाँ घरे पर तब ठीक कनि छै, बढ़िया जकाँ गप सड़का हेतै। ठीक छै, ठीक छै, आबै छियौ जाइ छियै घर। भौजी आर से मिलते। ठीक छै, मिल लिहें। आउ आउ। अरे तुरी के इहो छौड़ा छौड़िए मौगी में लागल रहैया है, आ लोग सब देखतै तऽ हंसबे करतै है। गरी में मोबिल भी ना गरी चुचुआई रे, गरी में मोबिल भी ना गरी चुचुआई रे, पटना से देवर मोरा आज घरे आई रे, पटना से देवर मोरा आज घरे आई रे, पटना से देवर मोरा रसगुल्ला लेकर आई रे, पटना से देवर मोरा रसगुल्ला लेकर आई रे। रसगुल्ला लऽ के नहि, बपगुल्ला लऽ के एलहुँ हन। अपना सब कते शौक अरमान रहलक ये जे दियर के बियाह होत, नाचम गाब, छोट छोट लहंगा पहिरब, नागिन डांस करब, आ से सबटा शौक पर पानी फिर गेलै। ये देखियौ ने, ये तऽ बियाह कऽ के चलि गेलै। ये ये इनिया का, इनिया का आइये, अहाँ हमरा सबके बगैर बतैले बियाह कऽ के चलि एलियै। अहाँके तऽ हम भेजने छली पटना पढ़ै लिखै लए ने, कि बियाह करै लए भेजने छलियै? बाप माय मरि गेल तऽ अहाँ उदाम हो गेलियै, बियाह शादी कऽ लेबै कतौ जाके? बुझा। कम से कम हमरा सबसे राय विचार ले लेती ना कि हाँ ये भौजी, हम पटना में कोनो लड़की से प्यार मोहब्बत करै छी, ओकरा से बियाह करबै, आ से अहाँ केकरा उठा के ले एली है अपना मन से? देखियौ देखियौ, कोन कोन हम शौक कहै अरमान छलहुँ रखने ने, छली है? जेबै अहाँ जखने हमरा साथे तखने हमर भौजी सब कहतै बियाह कऽ के चलि एलै। आँय? हम कहले छलियै कि देवर के बाराती में हम जायब। हाँ, कथी? अरे बियाह कऽ के नहि एलियै हन भौजी, अहाँ सब गलत सोचि रहल छी। आँय? अरे में गलत सोचे वाला लड़की बात एहन छै भौजी, की बताबू, आबै छलियै ने रास्तामे तऽ देखलियै बेचारीके गाछ लग बैस के कनैत। जब पुछलियै सबटा बात तऽ कहलकै एहन दिन एहन राति यऽ हमरा साथे। अच्छा। बुझलियै, काजमे आकर चाचा चाची दोसर हाथे बेचै छलै। हाँ, तऽ ओतऽ से कान्ना भागल भागल आबि के कनै छलै, कहै छलै पोखरिमे जाके डूबि के मरि जायब। हम कहलियै मरब कथी लए, चलू अहाँ हमरा साथे हमरा घर पर रहब। यौ बौआ, भले आब लऽ एलियै, लऽ एलियै तऽ एते सुंदर लड़की के केना पितिया पितिया बेच देलकै? ये एहन की हम पितिया के सजेलै झाड़ू ये? लऽ के ने झट बेचै छलै फसुआ के। ओतऽ से भागि गेलै। की कहै छी, आब अहें कहियौ भौजी, लऽ एलियै तऽ कोन गुनाह के? नहि नहि, नहि, बड़ भने लिए एली, भने लिए एली, भने अरे लिए एली। कते बेचारी खेबे करतै? आँय? ओते तऽ ई अपना माल जाल दाइ, माल जाल के सानी में चलि जाइ छै खाना ये पीना। दाइ, कुछ बाजू ना, किया गुमसुम छी? कहलो हमर देर केहन लागैया अहाँके? आँय? अरे कहियौ ने, केहन लगैया हमर दियोर अहाँके? पसंद ये ना हमर देर अहाँके? अरे अभी नहीं बताते। अहाँ सब बतियाओ, हम कनि जाइ छी कपड़ा कनि चेंज कर। अच्छा कोई बात नहीं। अच्छा ठीक छै। ये बड़की दीदी, अहाँ के अभी नहीं बतात, जब कनका ढेर दिन ले रह जते ना हाँ। तब भूल मिल जैथिन तो सब बात अपने बता हमर देथिन। देवर के ई दाइ समझतै आ देवर जी हिनका समझतै की दाइ? या चुनालाल बउआ। हाँ भौजी, की कहै छी? खाली बउआ ये खाना पीना खा लू ना, ओते दूर से आलू आइले तऽ घरे में घुसि गेलहुँ, खाना पीना हम खाना पीना नहीं खायब, हम खा के आयल छी। अरे तोरी के, अब खाना बाहर से खा के आबे लगलियै ना बात यहाँ छै भौजी। कथी छै? जखन ते ट्रेन से उतारलियै स्टेशन पर, हाँ, जे के स्टेशन से बाहर निकले छी, हमर दोस्त मिल गेलै। दोस्त हमर होटल खोलने छै, उएह देखे ला चल गेलै। दोस्त कहलकै खाना खाइए ले, तकर बाद आब जइहे। आब ओतै हमरा भरि पेट खिया खा देलकै। लेलो तो हमरो सब ला ले लेती रह ना। अरे ओ दू बात गो नहीं जाए छै। के आइयो लेल। देवर जी, अहाँ केहन छै यौ? हम सब सब कुछ खाना पीना बना के रखने छलियै कि हमर देवर जी अयथिन तऽ खैथिन पीथिन, आ यहाँ हमरा होटल में खा लेलियै। आँ? अरे आबै छी, कनी काल में खा लेबै, घुमि अच्छा फिर के ठीक एबै छै ने। अहाँ नहि खेबै तऽ हिनका कहियो खाना खा लेतै। अच्छा कहलहुँ, हमर भौजी सब खाना देत, खाना खा लेब की? अहाँ सब खिया देबै आ हम कनी जाइ छी लाल अरे कहैया नहि खेबै, नहि पानियो खेबै? देलियै तऽ नहि पीलखिन। ओ, हँ तऽ कोइ बात नहि, अहाँ आराम करब। हमर भौजी आर ना, हम कनी भौजी आबै छी, लाल काका से कनी भेंट घाट केने। एहे, कोई बात नहीं। हाँ, एते दिन पर एलियै पटना से। अच्छा ठीक छै। हाँ, अब तऽ हमरा पता है, अहाँ पटना से लिए तऽ घरे एको मिनट नहि रुकबै, भरि दिन अहाँ घुमैत रहबै। हाँ। एहन कोनो बात नहि भौजी, हम आबै छी, अहाँ खाना पीना खिया देबै हमरा। कहलहुँ खाना खा लिअ ना। कहलियै दीदी, हम जाइ छी सुतै ला, हमरा माथा बड़ा जोर चक्कर दिया, जाइ छी सुतै ला, हिनका खाना पीना खिया देबै। गदाय गदाय बुझियो ओकरा मत दुखी धऽ लेलकै। कहलहुँ खाना निकालि दिअ, नहि खेबै? कोनो बात, हमरा सबसे गोस्सायल छियै? एतऽ नीक नहि लागैया? नीक लागैया तऽ नहि खाना खेबै तऽ आराम करबै। ठीक छै। गेदा गेदा ई खाना खयबे नहि करतै आ हम दुनू दियादनी खाना खाइए लेलियै। जाइ छी कनी देर, दुपहरके समय छै, आराम कऽ लै छी। कते गर्मी छै से नहि कही, गर्मी से के नींद नहि होइत रहैया। आब जाइ छी घरेमे सुति रहब। ई हे हे हे, देखा भदैया के देखा केना सुतल छै से, कनियो लाभ भाग होइ छै आ सरिया के कपड़ा सब हटा के सुतल छै। बाप रे बाप, अब की करू नहि करू से हमको किछु नहि फुरा रहा है। ओकरा छोड़ि दै छै, इसने घरे जा रहल छै। कहाँ गेलू ये? देखा के देखा, हम अपने सुतै ला ओने रहै छी आ भोजैयो अबै के बरंडिया पर छकने छै चौकी के, आ इहो अबै के अइहा किचन में सुतल छै। घुसकू नहि, घुसकू नहि, घुसकू नहि। अरे तोरी के हमरा कन्या के जब चुड़ैल धऽ लेलकै, बाप रे बाप। हम जाइ छियै भोजैया के उठेबै छियै। जय भौजी, जय भौजी, सुनै नहि छियै? की भेल यौ बौआ, कैला ढकरै छी बिना मतलब? केना ने हम ढकरू, हमरा कन्या के बड़ा चुड़ैल धऽ लेलकै। अहाँके कन्या के चुड़ैल धऽ लेलकै? हो यौ, अहाँ आँखि ताकि देखलहुँ हँ? आँय सहिए कहै छी, चल देखाबै छी। चलू तऽ। आउ भौजी आउ, ए देखियौ, ए देखियौ। गे दाय, गे दाय, गई मुँह कान केहन लागै छै गे? अहाँके झूठे बुझाइया, देखियौ। ये छोटकी, छोटकी, ये छोटकी, उठू तऽ, उठू ने ये। ए दीदी, गे माय, गे माय, गे मुँह कान केहन कैले छै गे? देख दे, दे, बाहर देखी चलू। भौजी। बाहर चलू। की भेलै? छै कि नहि चुड़ैल? चुड़ैल नहि तऽ मुँह कान ठीके ने बनैले है। आइए देखियौ ने आईना में मुँह कान केहन लागैया। हमर मुँह कान खराब लगे है? हाँ, एक पूरा कारिक से तोपल या। रुकू, हम आईना लऽ के आबै छी। कि देख दे, हमरा मुँह में कथी भऽ गेलै? काम कुछो कहिम तऽ माथो तो बनि के चले सुतल। देखियौ, देखियौ मुँह केहन लागैया। गे माय, गे माय, ये दीदी, ये दीदी, हमर मुँह केहन लगैया देखे में ये? गे दैया, गे दैया, ये अहाँके मुँह में के कथी कहलक से अहाँके नहि पता या? हम कुछियो नहीं चलिए, हम तो सुतल चलिए, हमरा की पता केना की। सौंसे मुँह तू अथी लगा लेने छै, कोइ को तऽ चुड़ैल छै। हमरा बुझि पड़ै है कि चुनल बौआ आयल हो तऽ अहाँ से हँसी मजाक कऽ ले। नहि कहलू, चलू हम पोछि दै छी पूरा मुँह तक कान। ना में एबो नहीं करखिन है एको बेर। अरे ओकर शुरू से आदत है खेला करा के हंसी मजाक करे के। कहली झुनल बौआ जाओ अहाँ आराम करूगा, हम अहाँके कनिया के मुँह कान ठीक छै भौजी, कनि पोछि देबै बढ़िआँ जेकाँ। अच्छा पोछि दै छियै, ओहि लए टेंशन नहि करू। अरे बाप रे बाप, गाँवमे कतेक गर्मी छै। हाँ बुझल तऽ पटनामे रहै छलहुँ, रूमे भरि रहै छलहुँ, पंखामे बैसल रहै छलहुँ। हाँ आज एतऽ देख गर्मीके देखे। ये भौजी छियै? की यौ बौआ? अरे भाइ, सब दिनका जे जेगर आ जेगर रहिए गेलै। यौ बौआ, की कहै बोलबै। छी, गर्मी के मौसम दुनिया के जे गर्मी एते लागे कुछ कहि एना लोक सुते है भिंड जकाँ? आँय पलटि जाइ छी की अहाँ। भेल, अहाँ घुमि के एलियै लाल काका हियाँ से? ये की कहै छियै, गेलहुँ लाल काका से भेंट घाट तऽ केलियै। हाँ। कहलियै कि कनी काल आराम कऽ लै छी। तऽ किया नहि आराम कऽ लेलहुँ? लाइन जब तक छलै तब तक तऽ बड़ सुन्दर लागल, पंखा हाँ। चलै छलै। आ लाइन जखने कटलै तऽ जेना लगलै उसैन देलक हमरा गर्मी से। गर्मी बड्ड है, बड्ड उसैन देलक, गर्मी है। भागलहुँ ओतऽ से बम छल। धूप कहलहुँ आके एगो तेल- बेना नहि यऽ, बेना दूर दिअ ने। कतऽ से हम बेना दू यौ बौआ? अहाँके भैया सबटा बेना तोड़ ताड़ के फेंक देलकै कहाँ कतऽ। और लड़ाई करियौ गो ना, लड़ाई करे में बड़ा लड़ाई तेज हम रहै करै छी। छी, अहाँके भाय ढूस लड़े ला जाइ है, ढूस लड़े ला। आइयो बौआ एगो बात हमरा कहू तऽ, अहाँके आदत नहि छूटल हंसी मजाक करे के? नहि हो? की भेलै? शुरुए से अहाँ खेलाड़ के खेलाड़ भऽ गेलहुँ। दूर भाई, केहन बात कहै छी? अरे सही बात हम कहै जखन छी। से एलहुँ तखन से अहाँ से मजाको केलहुँ। हमरा से नहीं मजाक केलिए, लेकिन मजली भौजाई से मजाक केलिए नहीं हो। दूर भाई, हम तऽ लाल काका के बथानी पर छलियै, कखन हम एलियै से मजाक कऽ लेलियै। चुप, अहाँ एक नंबर के खेलकरा छी। कहाँ दिन मजाक नहीं कैलकै है, बगैर मजाक कैले में बेचारी के पूरा मुंह में करखा तोड़ देलिए, हक्कन लेलो रे बेचारी काने छलैया। मुंह में केरखा तोड़ देलियै? हाँ। अरे केहन बात करै छी भौजी? हाँ, आ ये एते दिन बियाह के अहाँके भऽ गेल, आइ तक हम मुंह में केरखा तोपलहुँ? हाँ, कादो लगेलहुँ? आ हम अखन जेबै हम मझली भौजाई से मुंह में केरखा तोपै लए, ओहन मजाक करै लए? अहाँ नहि करखा उरखा तोपलियै। भौजी भाई, सही में अहाँके माथा खराब भऽ गेल। अंगना में रहब तऽ हम अपने पागल भऽ जायब। जाइ छी लाले काका के बथानी पर, कहबै इन्वर्टर चालू कऽ दहक आ उएह में पंखा पर चला यौ कऽ चुनाल बौआ, गे my गे my, जब चूनालाल बौआ करखा नहि लगलकै छोट मझली के तऽ आखिर के लगलकै? दूर जो, कोई भी लगावे, हमरा कोन लेना देना यऽ। हमरा सुते दे, दुपहरियामे नींद नहि पूरा होइ है तऽ जेना बुझाइ पूरा हफियाइत रहै छी। गे my गे my. गे दैया, गे दैया, सुतलियै से सुतैले रहि गेलै, कामो काज नहि भी केलियै। ई मनसा के संगे जे सुतै छी तहन नींद नहि टूटैत रहैया। सब काम काज बर्तन बासन सब मिजी धोइ के होतै पड़ल। देखै छी बड़की दीदी काम काज केलकै कि नहि? आँय देख, हाँ गै my गे my, दीदी केहन मुँह कऽ लेलकै या? एनाहिते ने हमरा मुँह में लागल छलै। ये गे दाइ गे, देखै छै बड़की दीदी काम काज केलकै कि गै my गे my, गे दैया गे दैया, की कऽ लेलकै मुँह में? ये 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 सुनै छियै, ई मर्दवा तारो सुतले छै घर में, की होइ छै नहि होतै की कुछो नहि भेल? पता। की भेल से? देखो तऽ बड़की दीदी के मुँह में केना कान लागल है कान। मुंह में केना कान लागल छै? हाँ देखो तऽ, देखो तऽ केना लागल है। अरे तुरी के देखो तऽ मुंह में सौंसे रह के अथी छै, कालिक सब लागल। ये आ ये बगल दीदी से, बाप रे दीदी, बाप। गे दैया, गे दैया, कोन के बजी? चिल्ला करै छै ये? तखनी अहाँके से चिल्लाइत आयल, अभी अहाँ चिल्लाइत एलियै। की होइया अहाँके लोक के? अहाँ अपन मुंह देखियौ ने, की हुलिया बना लेलियै अहाँ अपना मुंह के। हमर ये मुंह? हमर मुंह कते सुंदर है, हम मेकअप कऽ के सुतल छलियै। हाँ हाँ, अहाँ मेकअप कऽ के सुतल छलियै? गे my गे my, हमर केस केना खुलल है ये? अरे केस से ना, जहन हमर मुंह नहि छलै तेहन अहाँके मुंह हो गेल है। के किए कहिया भौजी? अहाँ नहि पतिया छलै तऽ माँ केना ला के दै छै? गे दै, गे दै, हमर मुंह कारी कुटकुट भऽ गेलै। देखियौ। गे दै, गे दै, आ ए गे my गे, हमर मुंह एहन केना भऽ गेलै ये? ये दीदी कोने छी किया? हमरा तऽ बुझ पड़ैया चुनालाल बौआ आयल होता, उहे अहाँके मुँह में ना लगा देने होत। किया तऽ ओकरा बचपने से आदत है मजाक करे के। अपना सबके देखै छली केना केस उस काटि दै छलै पहिले बचपन में। हाँ। चुनालाल बुआ केलकै है? हाँ, उहे कहने होते। नहि कानू, सचो कहै छी। नहीं, हमरा डर लगैया। अरे डराय के कोन ले बात? ले ले ले, कथी के मजरै छी छै? अहाँके कोन पकड़ के उखाड़ ले? बदमाशी किया करै छी पहिले ई बताउ तऽ। केकरा से? देखो तऽ दीदी के मुँह केहन कऽ देलियै। अहिरा उपा ये भौजी, अहाँ तऽ सेम जोकर के तरह लागि रहल छियै ये। दूर जाओ खेलकरा, नहीं तर अहाँ हमर मुंह के हुलिया बिगाड़ देली आ कहै छी कि जोकर नाइत लागै छियै। हम ये? हाँ अहाँ। अरे बा, अहाँ नहीं तऽ के? कनका देर पहिले अहाँ हमरा मुँह में पूरा लगा देने छलियै पाउडर कर खासा मारते हैं, आ अभी दीदी के मुँह बिगाड़ देलियै। अहाँके कथी मिले सबके सता के एते? आँ हमरा बुझाइया हमर दुनू भौजाई पगला गेलै हँ। हाँ, अरे हमरा के दुश्मनी या यहाँ सबके मुंह कान के चेंज करे के के दुश्मनी या? माने कि अहाँ नहीं केलियै? अरे भाई, हम किया करबै? आई अहाँ शपथ खाइ चाहै छी। हम नहि अहाँके मुँह कानके कोनो चीज केलहुँ, नहि हम एहि बड़की भौजीके मुँह कानके कोनो चीज केलहुँ। माय गे माय, जब अहाँ नहि कलियै, ही नहि करखिन, हम नहि कलियै, अपने नहि करकै तऽ कलकै के? यदि आदमी यही आते या के यदि आदमी को बात कहू कथी? ई छौरी जहिया से अपना घर में एलक ह तहिया से हर कुछ उल्टा पुल्टा हो रहल है। ये भौजी, ये कथी दुनू गोरा फुसुर फुसुर बतियाइ छियै? आइए बौआ, उ छौरी जे अहाँके साथे आयल छल, उ छौरी कतऽ है? उ छौरी? हाँ, उ कतऽ है? अरे उ अंगने में हेतै ना, हम तऽ चलि गेल छलै बथानी पर, ए, लाल काका के बथानी पर नहीं है? हमरा से पूछ के घर होते कैसे सुतल। आओ आओ आओ, देखै छी। ये कहाँ गेलू ये? या देखियो देखियो, ई तऽ सुतल है लड़की। गे माँ, गे माँ, ई तऽ एतऽ सुतल है। अब अहें कहियो। मजली। अब के केलकै? आइए चुनालाल बौआ, हाँ। ई तऽ अतै सुतल है आ कोई गोटन केकरो कुछो नहीं कहलकै है, तऽ ई सब हो की रहल छी आँय? उएह तऽ हमरा बात नहि समझ में आबैया, अहाँ सब कुछ उल्टा पुल्टा कहि रहल छी। अरे हम सब कोनो उल्टा पुल्टा नहीं कर रहल छी, हम सब ये सही बा बात कर रहल। कसम से कहै छी, हमर मुंह देखलियै केहन हो गेलै। इनिया एगो की कहै छी, आब तऽ ओहि लड़कियो पर से शंखा हटि गेल। अरे वो तो हम अपना आँख से देख लीजिए, लड़की सुतल है, मगर अपना घर में की दिन से किछु गड़बड़ उड़बड़ चल रहा है। हमरा तो माथा में बुझा रहा है कि कुछ नहीं फुराए। पता बुआ, ये हमरा तो बुझा कोई डाइन जोगिन के कल धले अपना घर में भूत प्रेत के छाया पड़ गेलै। हां, भूत प्रेत के? हां ये बउआ। अहाँ के कहे के मतलब की, आब कहू खोल के। हमरा कहे के मतलब ई है कि कोनो बाबा से देखै थी जे अपना घर में ऐसन की हो रहल है, कथी है जे एना हो रहल छै। तऽ ठीक छै, अहाँ सब कहै छी कि कोनो बाबा से देखे के देखाबे के चाही, तऽ चलू सब गोरा चलू, आ बाबे बतेतै कि अपना घर में कथी छी। अरे बच्चा काने तो बच्चा के कान में मोबाइल सटाओ सटाओ। हाँ, दूध नहीं धो रहे है, बच्चा के कान में मोबाइल सटाओ। हाँ हाँ, सटाओ बढ़िया तरीका से। हम मारती मंत्र, बच्चा दूध धरते क्या नहीं धरते? धरते धरते। हाँ हाँ, हम हम हट छटपट की बट हट हट हट, काली कपाली चामुंडा भी हट। हाँ ए चंदरिया के मंत्र कहाँ पर के चुनरिया आब जे बाहर छुआ हट। हाँ देखियो बच्चा दूध धलक। अरे बच्चा के कहीं आर बार किया लोग घुमाबै छियै गोद में लऽ के? दिन समय खराब छै। हाँ, नजर गुजर लग छलै बच्चा के। है बाबा। हाँ बाबा, बाबा बाबा, गोर लगै छी। बाबा गोर लगै छी। बाबा गोर लगै छी। हाँ हाँ, खुश रहो खुश रहो, दंदनाइत रहो हमेशा, सदा सुहाग मनो रहो, अहाँके घर दंदनाइत रहे। कहू की बात की यऽ? दंदनाइत रहतै? आँय, देखियौ ने बाबा, हमरा घर पर के की कऽ देलकै। आँय, हमरा भौजाइ के दुनू के उड़ी बिड़ी लगा देलकै। कहियौ ने यै अहाँ अपन हाँ, बाबा। दुखनामा। हम सब सुतल रहै छी ना, तऽ हरा मुँह सब अजीब अजीब के करखा उरखा लगा दैया आ ऊपर से छोटा उटा सब खोल दैया, एकदम बतुरनी लेखन बना दैया। हमरा बड़कियो भौजाइ के तेनाहिते कऽ देने हाँ छलै। बाबा, हम सुतल छलियै ना तऽ हमरा मुँह में कारी उड़ तोपि देलक, पूरा केस उस सबटा खोल देलक। बाबा बताइयो, कनी आब एहि देखियौ। उपाय बताइयो कि ओए हमरा सबके चंदरिया के घर में मंतरिया कहाँ बैठे रहे चुनरिया? आ फटक फटक के बाहर सवार के सब देख रही हो, देख रही हो। हाँ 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 हट। बाबा हे हे बुआ। हाँ बाबा। हे, तोरा सबके छोड़तो नहीं हूँ। नहीं छोड़ते बाबा। हाँ। के यौ? हे तोरा घर में भूत पिशाच हे आत्मा प्रवेश कर आल छौ। उ आत्मा दू गोरा के चिन्हित कऽ लेलकौ हन। दू गोरा के चिन्हित? हाँ। केकरा चिन्हित? हे तोरा सर्वनाश कर दे, तोरा घर के छोड़तौ नहीं। अरे तोरे बाप रे बाप, हमरा दू डर गोटा में से के बाबा ये? आहे दुनू के कहै। अरे माय के बाबा, अरे मर जाइए बाबा। हे अचानक से तोरा सबके मुंह बदल जाइ छौ ना? हाँ, डरावने सन के लागे छ, चुड़ैल सन के सब प्रकोप छौ। उ शैतान के प्रकोप छौ, भूत प्रेत के प्रकोप छौ। बाबा। हाँ, तोरा घर में निवास कऽ गेलो हन। उ केकरो ने छोड़तौ, केकरो ने, सबके सर्वनाश करतौ, सबके सर्वनाश करतौ। केकरो कुछ, हम सब तऽ कुछ करबो नहीं केलिए ककरो। हम सब केकरो हार बिगाड़ नहीं केलिए बाबा। तऽ फिर भी हमरा सबके एना किया अथी करै छै, परेशानी करै छै? है तू हार बिगाड़ नहीं केलही हन, मगर तोहर बाप हार बिगाड़ केलकौ हन। बाबा, हमर बाबू तऽ केकरो हार बिगाड़ करबे नहीं केलकै। आँय, देखै छलियै कीर्तन करै ला जाइ जाइ छलै मंदिर पर आ सीताराम सीताराम हर हमेशा जपैत रहै छलै। आँय, तऽ हमर बाबू किया केकरो हार बिगाड़ करतै? है तोरा सबके पता नहीं छौ, तोहर बाबू हार बिगाड़ केलकौ हन बुढ़ारी में नहीं, उ जवानी में केलकौ हन। अच्छा। हाँ, अरे जवानी में एगो लड़की से वो प्यार मोहब्बत केलकौ आ कह के उ लड़की कहलकै हमरा से विवाह करू। हाँ। तोहर बाप इनकार केलकौ, नहीं हम तोरा से विवाह नहीं करबो। तो लड़की कहलकै नहीं हमरा से विवाह करे पड़त। तो है गुस्सा में आके ला लड़की के तोर बाप मार के फेंक देलको। ओकरे आत्मा तोरा घर में प्रवेश कर रहलो हन, प्रवेश क के तोरा सबके हाल बिगाड़ करे, छोड़तो ने छोड़तो ने, एक एक क के उ चिन्हित क लेलको, सबके मारतो। हम त कुछो नहीं बिगाड़ले छी, हमरा सबके परेशान किया करैया? हाँ बाबा, हमहूँ कुछो नहीं। ए इंतकाम इंतकाम, जब तक वो अपन बदला न चुके तो तब तक वो छोड़ता नहीं, छोड़ता नहीं। बाबा झूठे कहैया। बाबा हकीकत बात बाज रहल है। हमर बाबू एहन काज कहिए नहीं सकैया, अहाँ सबके डरा रहल या। बाबा झूठ नहीं बोले छे, बाबा झूठ नहीं बोले छे। बाबा झूठ बोलती के तो ये आंधी तूफान के ना चले थी के, बारिश के ना होले थे, मौसम के ना बदले लगे, हमरा डर लगे। हम नहीं तो रहबे, ये हम नहीं रह जाय छी। नहीं नहीं, कहाँ तक भाग गए? ये भौजी ये अहाँ घबराउ नहीं, घबराउ नहीं, ओकर स्या गेलै ना पाछे पाछे मना लेते ओकर। मना लेते। हम बुझा छी अपना से के फोन करबे, हम से साथे चेन्नई चल जाब। हम नहीं रहब, हम नहीं रहब, हमरा जाय दिया। हम छी नहीं ना। नहीं, अहाँ की करबै? अगर हम मर जाब त हमर से ररवा भ जायत। आँय? अरे हम छी ना, नहीं कुछ हैत अहाँके। अरे नहीं हो बौआ, अहाँ हमरा हाथ छोड़ू, छोड़ू हमर हाथ। यै। हमरा जाय दिया। हम एतऽ नहीं रहबे, एतऽ रहबे तऽ हम मारल जायब। ऐसे बोली हम नहीं रह चले छी, नहीं रह रह हम तऽ ठीक रहत, एतऽ हमरा नहीं रह के। बाप रे बाप, कखनो की हो जेतै से नहीं जाय। के के छी, के छी, के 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 छी, के छी, के छी? अहाँके हम कथी कहले जा हमरा मारे ला चाहै छी? हम अहाँके की कहली? अहाँ उमरे रहू, दूर जाउ, दूर जाउ हमरा से, हट कर रहू। हमरा नहीं मारे के, हमरा नहीं मारे के, हम नहीं मारबै, हम अहाँके कहाँ गेलु ये? देखो कतौ चलि गेलै से। अरे तुरके ई तऽ एतऽ आबि कऽ सुति रहलै। ये उठू ने। अरे तुरके बजबो नहि करै छै, की भऽ गेलै नहि भऽ गेलै से नसो नहि चलै छै एकरा, तऽ किछु भऽ गेलै हन। जाइ छै चुना लालके बजेने आबै छै। रे चुना लाल, कहाँ छी रे? छोड़ू ना बौआ यौ, हमरा जाय दिया, हमरा नहीं रहै अहाँके के। जखन से बाबा कहलक तखन से यहाँ घबराइ छी। हमरा तऽ सही में भूखल। हमर कनिया पर सासो नहि चलै छै। तोरा ये कनिया मैया के मैया। नहि, की भेलै? कनिया के आब की भेलै से नहि के। यानी कि मरि गेल तोहर कनिया? हँ, मरल छै। आइ लोक कतऽ है हौ? ए तक मार पर। जाइ छी यौ बौआ। नहीं नहीं, हमरा डर लागे। चल न बौआ। कतऽ है, कतऽ है? चल न बौआ, कनी बता। हमरा छोड़ू ना यौ, हम मर जायब, हमरा डर लागे। हैया जाओ। भगवान, भौजी, भौजी ये उठू ना। ये मजली सांस तांस कुछ नहीं चले है ये। गदया गदया मरि गेलै ये। ये मर गेलै ये। बुझता। गदया गदया मजली ये हमरा सबके छोड़ के केना चल गेली ये? ये चुप्पू ना, कथी ला जेते भाई मझली भौजी? हे भगवान, की भऽ गेलै ये काहे? ये बौआ, हम नहीं रहब, हमरा बुझ पड़े है वह मारला कहीं है, हमरो ने कहीं मार दे। हमरा नहीं मरे के ये, हमरा जिंदा रहे के अखन, हमरा दुनिया घूमे के ये अखन, हमरा दुनिया देखे के बाकी है। हम सह के बजा के हम चल जाब चेन्नई। बाप रे बाप। बड़की भौजी, पहिले ये मार देखा देखा केहन छलै, चलि गेलै बड़की भौजी, आब तऽ छोड़ि देलकै। बुझत ई हमर मझली भौजाई की बिगाड़ने छलै, की आर ने बिगाड़ने छलै जे आगाँ मारि देलकै? ई आखिर चुड़ैल की चाहै छै? एहि घर के आदमी के सबके खत्म कऽ दी, सबके मारि दी। लेकिन हम एना नहि होय देबै, एना नहि होय देबै। बड़की भौजी, बड़की भौजी, भौजी, बड़की भौजी, हैया हो भैया के पड़ल। भौजी ये। ये भौजी। हे भगवान, नसो नहि चलै छै। एकर सांस तांस सबटा बंद है, यानी कि बड़कियो भौजी गेला, गेला बड़कियो भौजी। अब घर दुआर सब सुना सुना भऽ गेला भैया, सुना सुना भऽ गेला। से तऽ भइए गेलो बौआ रे, सुन घर। हे भगवान, कोन जन्म के तू बदला लऽ रहल छह हमरा से? कोन जन्म के बदला? भैया, हमरा बुझाइया उएह चुड़ैल के काज दुनू भौजी के मारलक उएह चुड़ैल। सहिए में कहै छी बौआ, उएह चुड़ैल मारलक। आखिर कहाँ छी यहाँ, कहाँ छी? अगर हमरा घर पर छी, हमरा घर में छी तऽ यहाँ बाहर निकलू। अहाँ की चाहै छियै? हमरा दुनू भौजाई के तऽ मारि देलू अहाँ, अब बचल दू भाई, हमरा दुनू भाई के मारि दिया। कहाँ छी अहाँ? निकलू बाहर, सामने आबू, सामने। हम सब की अहाँके हार में बिगाड़ने चलो? हमर भौजी दुनू की हार में बिगाड़ने चलो अहाँके, जे हमरा दुनू भौजी के मारि देलहुँ? अब तऽ हम दुइये भाई रहि गेलहुँ, हमरो दुनू भाई के मारि दिया। नहि, जकरा मारऽ के छलै ओकरा मारि देलियै। अब हमर बदला पूरा भऽ गेलै। अब हम केकरो नहि मारबै, केकरो नहि। ओ एक गो जान लेलकै, लेकिन हम दू गो जान लेलियै। अब हमर बदला पूरा भऽ गेलै। हाँ। देखू, अहाँके कोन बदला, कोन बदला के बात करि रहल छी? कोन बदला अहाँके पूरा भऽ गेल? कोन बदला? जे अन्याय तोहर बाप हमरा साथे केने चलो, वकर बदला। तोहर बाप हमरा से प्यार मोहब्बत के नाटक क क आ तब जाकर बीच राह में हमरा छोड़ देलको, मार देलको, दोसर से शादी क क अपन जिंदगी खुशहाल भ क जिए चलो हन, वह के बदला। तोहर बाप तो सिर्फ हमरा मरल को, लेकिन हम ओकर दूटा पुतोह के मारि देलियै, एहि दुनिया से उठा देलियै। अब हमर बदला पूरा भऽ गेलै, पूरा। कहाँ चलि गेलै भैया? भैया, कहाँ देखै छियै? भैया, कहै नहि छै, जैसन करनी वैसन भरनी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। कहै नहि छै, पाप अपना बापोके नहि छोड़ै छै, आ सएह भेलै। कहै नहि छै, कर भला तऽ हो भला, सएह बात छै। आइ हमर बाप केहन गलत काज केने छलै, ओहिके भोगना देखियौ बाल बच्चा पर पड़ि गेलै ने, आइ हमरा आर पर पड़ि गेलै ने। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अहाँ सब अगर नीक कर्म करबै तऽ अहाँ सबके बाल बच्चा खुशी आनन्दसँ रहत। अगर गलत कर्म करबै तऽ इएह हैत, जेहन कि हमरा घरमे भेलै। एहन काज कखनो नहि करब अहाँ सब।